चौक पर सतारी बेच देलकै हमार ससुर जी के पारी हमर साई के हमर ससुर हाँ फोड़ि देलकै कपार पसौठसँ हमर साई के हमर ससुर हाँ फोड़ि देलकै कपार पसौठसँ की कहलही हाँ बाबू नेहलवा के कपार फोड़ि देलको तोहर ससुर हाँ बाबू कपार कते जगह फोड़ देने खूने खून भेल है गे नेमनमा तऽ बेहोश भऽ गेल होतै नहीं हो बाबू होश में तैयो मार करला तुम तुम करे ही के मार करे ला केना केना के हम रखने छी एकरा सब फाड़ि देबै चीर देबै काटि देबै बाबू हमर पारी बेचले रे हमर पारी दुनिया गई मार देलकै यहाँ तो हीरा शर्मा के हाँ, बाबू देखै छ हाँ मार फेर फंस गेलै तू आब ना जल्दी ठीक है तू रख बाबू रखै छी जल्दी आब तू हाँ, तू नहीं बुढ़वा के आ शर्मा के फाड़ि देबै हम फाड़ि देबै चीर देबै ये ये अहाँ बेहोश भऽ जायब अहाँ बेहोश दारू पी के देखबै ए शर्मा दारू पी के बाबूजी हिनकर हम बेटा दारू पीने छियै खून गिरा दे ये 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 यहाँ बेहोश भऽ जायब गिर पड़ब ये चोट लागल हाँ देखियौ दुनिया फेर गई। फाड़ि देबै हम फटला है बस ये फटला है बस खून निकल जेतै बाप रे ये सब पानी छोड़ दे रे ये सब पानी छोड़ दे दियो मर जेतै दबाई ये मर जेतै दबा जेतै मर जेतै माय के छोड़ शर्मा बुझियौ बुझियौ आय सपारी भाई मुठी के धो लेला शर्मा के चीर देबै हम चीर देबै जहिना कपार फोड़ि देलहुँ तहिना फोड़ि देबौ हम ओ तऽ नहि हमहूँ काट देबो तोरा देखबे आ फोड़ि ले आ आ शर्मा देख देबो अभी हम या शर्मा ये फोड़ि देबौ हम ये फोड़ि देबौ शर्मा बाबूजी छोड़ देथिन ना काट देबौ एहन बेटा सब मत नहि मारू रहत। ना बाबू हमहूँ बाबू नहि लेबै। शर्मा कहीं के छोड़ो थिए छोड़ो तू तारी पिए के ना टंगी रे तारी पी के ना टंगी हमहू तार दारू पिए छै दारू वो देसी देख ली देसी दारू है आय नशा तोरे तो आहा दारू पी के आबथिन आ बेटा के जान ल लेथिन आ ल लेथिन बेटा के जान आ तू हो लए बाप के जान जो दुनू एक दूसरे के मार दही ए हरवा के हम छोड़बे ना टाट फाड़ के चीर के निकाल देबे नहीं वो तो बाजना चीर देब हम तोरा ए, ए, पी ले दारू ना गए तोरा निकालबो हम पारू ये आन आन एना का चीर देब चीर देब एना का बाबूजी तो हम ना फाड़ देबो ना की तोरा फाड़ देबो ये तो हम सरबा केना का जन्मेली एकरा से नहीं जान बाप के बाद बाप ने बुझलक आय आ धक्का गाय फाड़ देलक हमरा अभी तक हम तोरा घेरे फाड़ लियो आगे आगे कथी फाड़बो देखबी रे ये पागल तुम्हारा तू टकरा ना रे सरबा वो दाय देबो हां ए समधी मुर्दा के हमरा दामाद के अहाँ कपार किया फाड़ि देलियै हाय हाय किया फाड़लियै हमरा दामाद के ए समझी दारू अहे पिया छी यौ दारू अहे पिया छी ओ बाबू छोड़ा देखियो बाबू गोर लागै छी देखो ना गोर हाल लागै कनी छी देखो ना हाल देखियो तऽ कपार फाड़ि के पूरा खूने खून हमर कऽ साइकिल देलक। की हाल कर देलक। हाय, ई हमर बेटी के मसमात बनावे पर लागल है मसमात बनावे पर लागल है। दोनों समधी, ससुर आ दामाद के हम देख ले हाय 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 समझी बाबू कथी बुझाय? बाबू कथी बुझाय है? बाबू हाय बाबू बाबू तू समझावे ला के मार करेला ब्रह्मांड अहाँ छोड़ि दियौ। तू समझावे ला के मार करेला तू कन्या गाय रे मर देबा रे मर जेबे मर जेबे चीर देबै हम चीर देबै नेमहान कपार फुटल मर जाब मर जाब कपार फुटले खून निकल जेते देखा ना कनी खून निकल जेते कन्या चीर गाय देबै हम बाबूजी हिनकर बेटा छै ना कथी हिनकर बेटा छै किया जाने पे तुरंत ये हर कुप्पा तर बेटा हमरा नहीं चाही आय बाप रे बाप। सब नशा के खत्म कऽ देलक जेहने बाप तेहने बेटा ए पिया करे है। आ दुनू हीरा के भाई चक्कर पीने में है ओहो पीने आ है दुनू के चक्कर में घर में हम पिसाई छी, हम पिसाई छी घर में। कन कोने दुनू सोचे हमरा समझी घर में। अहाँ बुझलियै ने समझलियै आया का ठोठी धऽ लेली से किया किया ने धरबियो किया ने धरब हम हमरा दामाद के किया मारली यहाँ कोदारि है देखो, यहाँ पसौट लका हमर साई के कपार ई फाड़ देखियो देला। त ई देखियो त ई ए, बुढ़वा छोड़ेगा नहीं हम तुमको भी फाड़ देगा कपार अब ये फाड़ देगा नहीं देख ए देखै छियै ए ए देख देखी मेहमान देखियो। याय, रोकू ने मार दू हमरा, हमरा मार दू। ए मेहमान जेहन संस्कार देबै तेहने ने बच्चा होत अपने पियै छै तऽ बाल बच्चा सीखत नहि हैं रे हम पियै छी तऽ लिमिट से पियै छी ई नहि कि पारी जा कऽ बेच दै छियै तब ने बेटो पियै है सब- बेटो पियै है तब ने हम किसान टाइप के लोग छी का माल जाल पोसै छी तऽ घर दुआर चलै है पर परिवार चलै है आँय ओ भैंसी के कते दिन से हम जोगा के रखने रही आ से सरवा तारी पिए के चक्कर में भैंसी बेच देलक हन ए पिएगा ना तेरा ई बाप छिछा का बिछा बेटा है, हैं? संपत्ति के तू बेचबा रे हम हम तऽ चराता गलती था। कऽ देली हमरा बेटी के गर्दन में फांस लगा देली पियक्कर खानदान में बियाह कऽ के गलती कऽ देली बहुत बड़ा गलती कऽ देली हम जे जानती पियक्कर बाप है बेटो पियक्कर तऽ नहीं करती ए से बाप बाबूजी जान बाज के बोलिए नहीं समझी हाँ आखिर संपत्ति के का बुरलै कहियो ओ अहाँके दामाद के हिस्सा में नहि होइत अहाँके बेटी के ओहिमे हिस्सा नहि उ होइत तो संपत्तिये बुरले, लेकिन अपन बेटे के जान ले पे तुलल बेटा छथिन। चल जेतै तऽ की होतै तऽ कतऽ से बेटा पारी चल चल जेतै दोसर पारी चल जेतै बेटा चल जेतै दोसर बेटा ये जान के हम नहि फाड़लियै ओ मारि पीट में जाय लागि गेलै कोदारी के पसौ हम मारपीट में कहीं मर जीते तब तब कतऽ से रहती हम मसम्मा तब भागी तो ना कुमारे में। ए, एकला छोड़ेंगे जुआने में नहीं मसम्मा तब भागी इसको छोड़ेंगे नहीं अभी है लेमन मा अनजानुआ के बेटा दोगला मनजनुआ के है अपने आप के गारि दै छी जा यहाँ दोगला छथिन तब अपने आप के अपने गारि दै दोगला छथिन। है बुझियौ पढ़े के कुछो गाड़िया पढ़ा गेलै कुछो आब की चाहै छी गै, अहाँ? दाइ। आब की चाहै छी से कहू कुछो नहि चाहै छी बात तऽ भऽ गेलै हमरा जादा बेटी गड़बड़। जमा के लऽ के जाइ छी चलो अहाँ बाबू फैल से रहू चलो हमने भरि रहू दिन फैल से एकरा, पढ़ू, चलो चल चलो चल बेटी संभाल संभाल पीले पीले संभाल ले, चल अमर हम बेठुल्ले रहबै एतऽ पर उ आँय जे बेटी दमाद के उठा के लऽ जा रहलियै हाँ हँ तऽ की करू हैं अहाँके बेटा है तऽ अहाँके डरेगे नहि होइए लेकिन हमर तऽ जमे है ने यौ तऽ हम लऽ नहि जायब घर लऽ नहि सोते रहते लऽ जाउ ने लऽ जाउ ने लऽ उठा जेबै। के। चलो, नहि रहबै हम एकर ओतऽ, चलो। घर नहि रहब, चल। एकरो चलो, तारी हम चलो। छोड़ा देबै जाइ छै नशा मुक्ति केंद्र में एकरा इलाज करेबै 6 महीना अपने ई दारू तारी पीनाइ छोड़ देतै चल लऽ जाउ रहती ना केलक लऽ जाउ। पैसा, रहती ना केलक बुझि पैसा। गेलियै चलो मेहमान कहलकै रोज तू तऽ रंडी के दोहराय ओरे ओरे भरुआ हाँ लऽ जाउ उठा कऽ लऽ जाउ कते दिन रखबै हम देख लेब अहाँके देख लेब देखलियै सब्सक्राइबर बाबू केहन केहन कुकाला बेटा सब है का आइ काल्हिके युगमे हूँ? घरके सम्पत्ति ओहन भैंसी रखने छली उएह भैंसीसँ हम की की नहि केली कए गो धिया पुताके पोलली पोसली पालली एते राज काज देखली खेती पथारी केली माले जालके राखि कऽ आ से देखियौ कपुतना हमरा बेटाके तारी पियैके चक्करमे भैंसी बेच देलकै आँय एना धिया पुता होइ हइ ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हमर बेटा केलक हन एहन गलती अपने सब नहि करब जे घरके सम्पत्ति जाकऽ तारी आ दारूके चक्करमे जाकऽ बेच देब।